घर पर जे रिश्तेदार सब अबै छी आ भरि इच्छा भोजन दै छियै, तहन जे जाय कालमे गोर लगै छी तऽ किछु माल पानी डाउन कयल करियौ, बुझलियै ने? गोरो लागि लेलहुँ आ पाइयो नहि निकलैए जेबीसँ, हैं से केना हैत? बच्चा सबके उम्मीद रहै छै जे एला है मामा, एला है कक्का, एला है तऽ किछु देता। आ मामा कक्का तऽ तेहन कंजूस जे अपने जेबीमे लऽ कऽ चलि जेता, एते खा लेता आ घसकि जेता। कहि देलहुँ हेँ, अगिला बेरसँ जो आयब आ जो देख लेलहुँ आबै आ बुझि गेलहुँ जे किछु लऽ कऽ नहि आबि रहल छी तऽ गुलेतीसँ कपार हम फोड़ि देब। नहि तऽ बुझि लिअ, एकटा 500 घर पर सीधा हमर नामसँ जेबीमे राखि लेल करू, तहने हमरा ओहिठाम टपैके जरूरत छै। ई गप हम अहाँके कहि दैतहुँ मुँह पर, लेकिन पप्पा मम्मीके डर होइए ने, ताहि दुआरे, बुझलियै? आ एकटा गप आओर, जो हम पाइ नहि ली माय बापके सामनेमे कही नहि लेब नहि लेब, तैयो बलजोरी हमरा जेबीमे धऽ देल करू, बुझलियै? हमरा लैके पूरा मोन रहैए, लेकिन बुझै नहि छियै, एकटा कनि माय बाप लग अपन इमेज मेंटेन करऽके रहै छै, ताहि दुआरे नहि लै छी। तऽ हे आब सब बलजोरियो धऽ देब, आ बिना पाइके तऽ नहिए टा टपब, नहि तऽ फुटलाहा कपार लऽ कऽ जायब। भोजन तऽ दूरक गप अइ, मारब गुलेती माथ फाड़ि देब।